देखियौ, हम अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी के कोजगरा कते विधि विधान से भऽ रहल छै। जे ई देख रहल छी, ई दही छै, मटकुरी में दही और केला और ई डलिया, डलिया में धान लाल रंग से रांगल छै और दुनू जे छै से बर छथिन और हिनका माथा पर जे छै से ठोकि ठोकि कऽ ई चीजके विधि भऽ रहल छै। आ जते अपन चाची, दीदी, माँ सब सब छथिन से आशीर्वाद दै छथिन बेराबारी। एहिमे जे छै से बहुत किछु होइ छै। लड़कीके तरफसँ भार अबै छै कोजगरामे लड़का एहिठाम आओर ओहि भारमे मखान, पान, मिठाइ इत्यादि बहुत किछु रहै छै आओर लड़काके पिताजी जे छै से मखान आओर पानके जे छै से बाँटै छथिन। तऽ इएह छै। आओर लड़काके भाय साथमे ओहिठमा जे छै से कौड़ीके साथ देख सकै छी अहाँ, जेकि देख रहल छी प्रक्रिया होइ छै, खेलल जाइ छै। ओकरा कहल जाइ छै अहाँके पच्चीसी कहल जाइ छै। और एहिके बाद छै से गीत नाद के कार्यक्रम चालू रहैया। और देखियौ, एहिठाम ई सब जतेक छथि से सब गेस्ट सब छथि। पंडीजी छै से दुर्वाक्षत मंत्र के उच्चारण कर रहल छथिन। आब दुर्वाक्षत के विधि विधान चालू अछि। अभी दुराक्षत मंत्र के विधि भेला के बाद अब सब बड़का सब जे छै से धीरे धीरे आशीर्वाद सब देथिन। तऽ और अहाँ सबके केहन लागि रहल है ई शॉर्ट ब्लॉग? अगर अहाँ सबके पूरा देखऽके अइ तऽ चैनल पर फिर पूरा वीडियो भी लऽ के आयब। हमरा कनि देरी भऽ गेल, ताहिके लेल क्षमा चाहै छी। चैनल पर अहाँ सबके ई ब्लॉग केहन लागि रहल है और कतऽसँ देखै छी से कमेंटमे बता सकै छी। और अहाँ सब अगर चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। तऽ मिलै छी अगला ब्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली।